मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँके स्वागत फेर करि रहल छी। तहन अपन भाइके नमस्कार जे नेहसँ भरल अछि स्वीकार करू, हमर अभिवादनके स्वीकार करू। पछिला कार्यक्रममे हमरा लोकनि देखने रहौं जे प्रभु यीशु मसीह अपन लोकक आज्ञा देलनि जे अपना पड़ोसीसँ अपने समान प्रेम करू, तहन महान परमेश्वरक ई आज्ञाके पालन करू। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे प्रभुक दयाके कोनाक श्रीमान मत्ती अभिव्यक्त कर रहल छथि। ई अध्यायमे धर्मगुरु आर प्रभु यीशु मसीहमे वाक युद्ध भऽ रहल छनि, वाद विवाद भऽ रहल छनि। एहिक ऊपर हमरा लोकनि मनन करब, चर्चा करब। एहिसँ पहिने कि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाके साथ आजुक अध्ययन आरम्भ करब। हे महान परमेश्वर, हे कृपालु परम दयालु परमेश्वर प्रभु जी, अहाँ अपन शक्ति हमरा सब गोटेके दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँके काज करैमे एहि संसारमे रहैत कालमे प्रभु जी जतेक दिन हमरा लोकनि छी प्रभु जी अहाँके काज करैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी, अहाँके आज्ञा मानैमे प्रभु जी हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमर श्रोता भाइ बहिनमे सँ जे केओ बीमार छथि प्रभु, हुनक बीमारीके अहाँ चंगाई प्रदान कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। प्रभु यीशु मसीह चाहैत रहथिन कि जे केओ हमर शिष्य छथि ओ पिताक आज्ञामे रहथि। तैँ ओ अपन शिष्य सभक एहि बातक शिक्षा देलखिन कि अपन पड़ोसीके अपने समान प्रेम करब आ केकरोसँ दुश्मनी नहि राखब। देखियौ कतेक पैघ आज्ञा अछि, मुदा सुनैमे तऽ ओतेक नीक लागैत नहि अछि कि अपन पड़ोसियोसँ कहियो झगड़ा नहि करू, अपन दुश्मनोसँ प्रेम करू। देखियौ सुनैमे कनिक ओतेक नीक नहि लागैत अछि, मुदा ई प्रभुक आज्ञा छनि। तैँ हमरा लोकनि हुनक आज्ञाके जे ओ कहै छथि तकरा खूब बहु मानी तऽ खूब नीक रहत। तहन यीशु भीड़सँ आर अपन चेलासँ कहलनि। एहि बातक हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एक पदमे देख रहल छी, तेसम अध्यायके। शास्त्री और फरीसी मूसाक गद्दीक ऊपर बैसल छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे देख रहल छी। ई धार्मिक नेता ओहि कालमे बहुत अधिकार लऽ कऽ बैसल रहथि आर ओ सब पुरना नियमक ऊपर पूर्ण अधिकार राखैत रहथि। हुनका सभक एहि बातक बड्ड घमंड रहनि जे केओ हुनक अधिकारक चुनौती नहि दऽ सकैत छथि। लोक सब फरीसी लोकसँ धार्मिक बातक ऊपर वक्तव्य चाहैत रहथि। तैँ ओ जे किछु करबाक आज्ञा दैत छथि ओ करब आ मानब, मुदा हुनका जकाँ व्यवहार नहि करब, किएक तऽ ओ जे कहैत छथि मुदा ओ करैत नहि छथि। एहि बातक प्रभु यीशु मसीह तेसर पदमे बाजि रहल छथिन। ओ ई बात अछि जे ओ करबाक आज्ञा दैत रहथिन से तऽ ओ कराबैत रहथिन, मुदा जे ओ कहैत रहथिन से करैत नहि रहथिन। हमर मित्रवर, एहि तरहक लोकक कमी आजुओक संसारमे नहि अछि। कतेक लोक अहाँसँ भेँट करबै तऽ हुनका देखबै ओ कहैत छथि किछु आ करत किछु। कहत कि हम ओतऽ जायब, अहाँ अमुक समयमे हमरा लग चलि आयब, मुदा जहन अहाँ हुनका लग जेबै तऽ ओ कहत कि नहि नहि आइ नहि जायब, काल्हि जायब। मुदा काल्हि जहन अहाँ गेलियै तऽ ओ कहत कि नहि नहि आइ छोड़ि दियौ, दोसर काज अछि, परसू अहाँके सङ्गे जायब। एहि तरहक लोकक कमी एहि संसारमे नहि अछि। मुदा जहन ओ अहाँके बाजि देत अहाँ किया नहि गेलियै, अहाँसँ 20 बेर पूछत। देखियौ एहि तरहक युक्ति, एहि तरहक मानसिकता ओतऽके फरीसी लोकक रहनि। हुनक धार्मिक गुरुके एना कहियौ ओहि कालक धार्मिक गुरुके खूब अधिकार प्राप्त रहनि। ओ बहुत भारी बोझ बान्हि कऽ लादि देत अछि, मुदा ओहि बोझक अपन आङ्गुरियोसँ नहि सरकाबैत छथि। देखियौ एहि तरहक मानसिकता हुनका सभक रहनि। खूब भारी बोझ बान्हि दैत रहथिन, मुदा ओहि बोझक ओ सरकाबैके सेहो इच्छा नहि राखैत रहथिन। ओ अपन सबटा काज लोकक देखेबाक लेल करैत रहथि। ओ अपन ताबीजक चौड़ा करैत रहथि, जाहिसँ लोकक नजर ओहिके ऊपर जाइक। एहि तरहक लोकक सेहो कमी हमरो सभक समाजमे नहि अछि। बहुत सबके देखबै कि छोटसँ छोट काज करता है, मुदा ओ समाजक ई दिखाबैके कोशिश करत कि देखियौ हम समाजक लेल बहुत किछु करि रहलहुँ हँ। भोजमे मुख मुख जगह आर बाजारमे प्रणाम खोजैत छथि आर सभामे मुख मुख स्थान चाहैत छथि आ ओ लोकसँ गुरु कहाबैके इच्छा सेहो राखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि छठम आ सातम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ मत्तीक रचल सुसमाचार तकर 23 अध्यायके छठम आ सातम पदक अहाँ खोलि कऽ पढ़ि कऽ देखियौक। ई सब मनुख अपन बड़ाइ चाहैत छथि आर सब ठाम मुख मुख स्थान खोजैत छथि, अर्थात ओ सब सभाक ऊपर सब तरह चाहैत छथि कि हम ही प्रभावकारी बनल रही। एहि तरहक लोकक कमी समाजमे नहि अछि। मुदा परमेश्वरक की आज्ञा छनि से तऽ अहाँ जानते छी। प्रभु कहलखिन कि जँ अहाँ चाहैत छी कि हम पैघ बनी तऽ अहाँके सबके सेवक बनऽ पड़त। अब देखियौ ई कतेक कठिन आज्ञा अछि, मुदा लोक की एहि आज्ञाके मानत? महाप्रभु यीशु मसीह चाहैत छथि हुनक लोक बड़ नरम पवित्र जिंदगी बिताबे आ लोक हुनका ई कहै कि देखियौ ई सब प्रभुक लोक छथि, देखियौ हिनक स्वभाव कतेक नम्र छनि, ई कतेक विनीत छथि। एहि बातक ऊपर कनिक विशेष ध्यान राखियौ। ई बात विशेष रूपे हमरा लोकनि कलिसियाक भाय बहिनीक लेल बाजि रहल छी, किएक तऽ हुनक स्वभावमे विनीतपन नम्रता बड कम भऽ जा रहल छनि। ई एकटा बड खतरनाक चिन्ह अछि। मुदा अहाँ गुरु नहि कहायब, किएक तऽ अहाँके एकमात्र गुरु छथि आओर ओ अहाँ सबके आपसमे भाय थिकहुँ। एहि बातक श्रीमान मत्ती एहिठाम अभिव्यक्ति करि रहल छथि। बहुत केओ चाहै छथिन कि हम गुरु कहाबी, मुदा पिता परमेश्वरक राजमे जँ जायके इच्छा हुए तऽ सबसँ पहिने आगाँ हमही रही, ई हुनका मनमे रहैत छनि। मुदा ओहि तरहक व्यवहार हुनका जिनगीमे नहि छनि। हमर भाय बहिन, जँ हम मजूरिए नहि करब तऽ अहाँके मजूरी के देत? बनिहारी करबै तहने केओ अहाँके बनिहारी देत। मान लियौ अहाँ करबे नहि करबै तऽ के देत? काज करलाक बिनु केओ पाइ देबऽवला नहि छथि। प्रभु यीशु मसीह बड नीक नियम एहि संसारमे बना देने छथिन। अहाँ स्वामी यो जँ नहि छिकहुँ ताहि बातक अहाँ कोना बुझबै? कहियो अहाँ घरक स्वामी बनि कऽ देखियौ तहने अहाँ सभटा बातक बड नीक जकाँ बुझि सकलहुँ। जँ अहाँक लग मत्तीक पोथी अछि तऽ तकरा खोलि कऽ दसम पदक देखियौ, एहि बातक सत्यापन ओहिठाम भऽ रहल अछि। पिताक अर्थ होइत अछि जीवन दिअवला, तेँ पिता संसारमे केओ नहि छथि, पिता तऽ एकमात्र छथि, अर्थात परम परमेश्वर, जिनका हमरा लोकनि सबके सृष्टिकर्ता छथि। सृष्टिकर्ता सबके पिता छथि, अहूँके वा हमरो। जे केओ स्वयंके पैघ बनायत ओ छोट कयल जेताह आ जे केओ स्वयंके छोट करताह ओ पैघ बनावल जेताह। एहि बातक अहाँ 12 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँ मालिक बनऽ चाहैत छी तऽ अहाँके सबके सेवक बनऽ पड़त। प्रभु यीशु मसीह धार्मिक अगुआ लोकके प्रतीक ई बातक बता रहल छथिन, किएक तऽ हुनका सभक मनमे सब दिन अगुए बनैके इच्छा रहैत रहनि। मालिक ओ कहाबै हुनका बड नीक लागैत रहनि। एहि तरहक पाखंडी लोकक कमी कोनो एहि संसारमे नहि अछि। अहाँ कतहु चल जायब एहि तरहक गप्पी आदमीके कमी नहि अछि। खूब बड़का बड़का गप देत, हम ई करा देब, हम ओ करा देब, मुदा जहन काज आबि जायत तहन ओ किछु अहाँके लेल नहि करताह। हमर भाय बहिन, अहाँसँ कहै छी, सबसँ जे पैघ शक्तिमान छथि प्रभु यीशु मसीह, हुनकासँ अहाँ नहि बढ़ाउ, अहाँके काज भऽ जायत। तहन प्रभु एहिठाम 13 पदमे बाजि रहल छथिन, हे पाखंडी शास्त्री लोकनि आर फरीसी लोकनि, अहाँक ऊपर हाय, अहाँ लोकक लेल स्वर्गक द्वार बंद करि रहल छी। किएक तऽ ओ सब पाखंडी रहथि। शास्त्री लोकनि जे ओतऽके लोक सब रहै, जे बड कम पढ़ल लिखल लोक रहै, हम सोचै छियै ने, हुनका ओ गलत शिक्षा दऽ कऽ प्रभु यीशु मसीहके दिससँ फिराबैत रहथि। किएक तऽ ओ चाहैत नहि रहथिन कि केओ स्वर्गक अधिकारी बनैक, केओ स्वर्गीय राज्यमे प्रवेश पाबैक। एहि तरहक इच्छा हुनक नहि रहनि। किएक तऽ ओसभ स्वयं पाखण्डी छलाह, अपवित्र मनुख छलाह परमेश्वरक दृष्टिमे। ओसभ तऽ कहियो स्वर्ग नहिए जैथिन, किएक तऽ हुनक जिनगी एहि तरहक नहि रहनि। मुदा ओ सब चाहैत रहथिन कि जहन हम नहि जायब तऽ अहाँ किएक जायब, एहि तरहक हुनक इच्छा रहनि। हमर भाय बहिन, एहि तरहक इच्छा राखयवलासँ बड्ड सावधान रहब, नहि तऽ स्वयं अहाँ ओहिमे प्रवेश करैत छी आ नहि करऽ दिअ चाहैत छी। मत्ती अपन अभिव्यक्तिमे प्रभु यीशु मसीहके दिससँ बाजि रहल छथि कि देखियौ 14 पदमे ओ कहै छथिन कि नहि तऽ ओ स्वयं जैताह आ नहि जाय देथिन। जेना गाम पर एकटा कहावत छैक कि नहि खायब आ नहि खाय देब। देखियौ एहि तरहक लोकक कमी ताहियो कालमे नहि रहैक। हे पाखंडी शास्त्री लोकनि आर फरीसी लोकनि, अहाँक ऊपर हाय, अहाँ एक गोटेक अपन मतमे अनबाक लेल खाक छानैत रहैत छी आ जहन ओ अहाँक मतमे आबि जाइत छथि तहन हुनक स्थितिक अहाँ अपनोसँ नरकीय बना दैत छी। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि रहलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। ओ तऽ स्वयं कतौके नहि छथि, मुदा ओ दोसरोके नहि चाहै छथिन ओ कतौक बनैक। ओ सब कोनो मनुखक प्रभुक लग नहि आनैके इच्छा राखैत रहथि। एहि तरहक लोकक कमी हमर भाय बहिन एहि संसारमे नहि छैक। जँ अहाँ प्रभुक लोक छी ताहि बातक अहाँ खूब नीकसँ विचार करियौक कि अहाँक जिनगी जेना प्रभु चाहै छथि ओहि तरहक अछि वा अहाँक जिनगी ओहि तरहक नहि अछि। एहि बातक ऊपर अहाँ खूब गंभीरतासँ विचार करियौक। देखियौ प्रभु अहाँसँ की चाहैत छथि। हे मूर्ख लोकनि, हे पैघ छथि, किएक तऽ ओ मूर्ख छथि, हुनका ओतेक ज्ञान नहि छनि, मुदा हम अहाँसँ कहै छी केकरो अहाँ मूर्ख नहि बुझियौक। हुनका प्रभुक संदेश सुना दियौक। हम विश्वास करैत छी कि हुनका हृदयमे प्रभुक संदेश काज करतैक आ ओ मनुख जे मूर्ख कहाबैत छथि ओ विद्वान मनुख कहाबैत। तहन हमरा लोकनि एकटा पदक देखी, 17 पदक ओहिठाम लिखल गेल छैक कि जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि पदक अहाँ स्वयं पढ़ि कऽ सत्यापन करि सकलहुँ हँ। मुदा प्रभुमे सब किछु भऽ सकैछ। हँ, जँ अहाँ प्रभुमे खूब मजबूतीक साथ आगाँ बढ़ैत रहब। आगूक पदमे ओ कहैत छथि, हे आन्हर लोक के पैघ अछि, भेंट आ वेदी जाहिसँ भेंट पवित्र होइत अछि। एहिठाम देखियौ पवित्र लोकक विषयमे एकटा ओ गवाही दैत छथि कि मान लियौ जँ वेदिये नहि रहतैक तऽ भेंट कतऽसँ पवित्र भऽ जेतैक। अर्थात जँ अहाँके जिनगीमे स्वयं प्रभु यीशु मसीह नहि छथि तऽ कतऽसँ अहाँ अपन जिनगीके पवित्र बना सकलहुँ हेँ। बड स्पष्ट अर्थ एहिठाम पवित्र पोथीक विद्वान बता रहल छथिन। तैं जे वेदीक कसम खाइत अछि तऽ वेदीक ऊपर जे किछु अछि तकरो ऊपर शपथ खाइत अछि। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि शपथ नहि खायल करू। गाम पर हम एहि तरहक लोकक खूब देखने छियै, बाते बातमे क्रिया खायत, कहत कि नहि हम तोरे क्रिया खाइ छियौ, हम ई काज नहि करलहुँ हँ। ई बात ठीक नहि अछि, किएक तऽ प्रभुक आशीष जे अहाँके ऊपर अछि, जँ अहाँ क्रिया खा रहल अछि तेकर मतलब इएह भेलै कि ओ प्रभुओके क्रिया खा रहल अछि। आ जे मन्दिरक शपथ खाइत अछि ओ ओकर आ ओहिमे जे किछु अछि तकरो शपथ खा रहल अछि। एहि बातक अहाँ 21 पदमे देख सकलहुँ हेँ। आ जे स्वर्गक शपथ खाइत अछि ओ परमेश्वरक सिंहासनक और ओहिके ऊपर बैसऽवलाके शपथ खाइत अछि। परमेश्वरक सेहो ओ शपथ खाइत अछि। एहि बातक अहाँ 22 पदमे देख सकलहुँ। फरीसी लोकनि एहि बातक शिक्षा दऽ रहल छलाह जे लोक सब भोगी बनैक आ परमेश्वरक तरफसँ अलग भऽ जाइक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी कनिक अहाँ एहि बातक ऊपर विचार करियौ कि अहाँ कतेक दिनक लेल एहि संसारमे छी। 70-80 बरखक लेल, केओ केओ 100 बरखक लेल वा यहूसँ 2-4 बरस बेसीके लेल। मुदा जहन ई संसार अहाँसँ छूटत तऽ अहाँ की लऽ कऽ एहिठामसँ जायब? मान लियौ जँ प्रभु अहाँके संग छथि तऽ अहाँ अनन्त जीवनमे प्रवेश पायब, आ जँ प्रभु अहाँके संग नहि छथि तऽ अहाँ कतऽ जायब? अहाँ स्वयं विश्वास करि कऽ देखियौ, स्वयं परख कऽ देखियौ, स्वयं एहि बातक ऊपर आख्यान करि कऽ देखियौ, स्वयं एहि बातक ऊपर विश्लेषण करि कऽ देखियौ। हम एहिसँ बेसी आर अहाँके की बाजब? एकटा बड्ड मजगूत बातक सुनलहुँ हँ, तहन हम अहाँसँ कहब कहूँ खूब मजगूत बनू। पद 23मे जँ अहाँ पढ़बै तऽ एहि बातक सत्यापन भऽ रहल अछि। हे पाखण्डी शास्त्री लोकनि आर फरीसी लोकनि, अहाँक ऊपर हाय! अहाँ पुदीना, जीरा और सौंफके जे बड्ड छोट छोट वस्तु थिक तकर दशमांत दैत छी, मुदा अहाँ प्रभुक न्यायक छोड़ि कऽ चुकल छी। अहाँक तऽ यहू बातक छोड़ि देबाक चाही। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट रूपेँ पाखण्डी शास्त्री लोकक एहि बातक शिक्षा दऽ रहल छथिन कि अहाँ सब तऽ छोट छोट बातक लेल दशमांश दऽ रहल छियै, अर्थात जे प्रभुक आज्ञा छै, मुदा प्रभुक किएक नहि मानैत छी? मान लियौ हमर भाय बहिन, हमरा लोकनि जँ धार्मिक नियमक मानैत छी तऽ बड्ड नीक बात अछि, मुदा जिनका लेल ई नियम बनल छै हुनके नहि मानै छी ताहिसँ की फायदा हैत? मुदा जहन प्रभु कहलखिन कि दशमांश दियौ अपन कमाइसँ, जँ अहाँ नहि दऽ रहल छी तऽ एहिसँ अहाँके की फायदा होइत? आ मान लियौ जँ अहाँ दैयो रहल छी आ जे जे देवैया छथि अर्थात परमेश्वर हुनके अहाँ नहि मानि रहल छी ताहिसँ अहाँके की भेटत? पिलातुस आज्ञा देलनि जे हुनक माँगक अनुकूल कयल जाय। एहि बातक अहाँ 24 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अहीँके सोचि रहल छी, ई वचन बड्ड उत्तेजक अछि। हम सोचि रहल छी जे एहि कारणे अधिकारी की अपन अधीनस्थक कथा मानैत छथि। हमरा लोकनि देखैत छी जे केओ अधिकारी छथि ओ अपन अधीनस्थमे जे काज करैवला लोकसभ छथि हुनक कथा नहि मानैत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक घमण्ड रहैत छनि कि हम बेसी ज्ञानी छी तैँ हम अधिकारी बनल छी। भाइजी, जँ अहाँ खूब ज्ञानी छी तऽ बड़ बढ़िआँ बात, मुदा एहि बातक कहियो नहि बिसरैयौ कि अहूँके पिता आ जे अहाँके अधीनमे काज करैत छथि हुनको पिता एक्के छथि, अर्थात पिता परमेश्वर। हे कपटी शास्त्री लोकनि आर फरीसी लोकनि, अहाँक ऊपर हाय! अहाँ चूनासँ पोतल कब्रक समान थिकहुँ हेँ, जे ऊपरसँ तऽ खूब नीक लागैत अछि, मुदा भीतरसँ मुर्दा और हाड़ मांसके गमक अहाँसँ निकलैत अछि। एहि बातक अहाँ 27 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु एहिठाम बता रहल छथिन कि बहुत केओ संसारमे एहन छथि कि जँ अहाँ हुनकासँ मिलबै, हुनकासँ कथा करबै, हुनकासँ बातचीत करबै तऽ लागत कि खूब धर्मी मनुख अछि, खूब प्रशान्त रहैवला मनुख छथि, खूब विनीत आ सरल मनुख छथि, मुदा जहन हुनक व्यवहारिक जीवनके अहाँ नजदीकीसँ देखबै तऽ पता लागत ई मनुख तऽ परमेश्वरक लोक नहि छथि। किएक नहि एहि तरहक लोक अहूँ बनू? किएक नहि अहाँ एहि सभटा बातके छोड़ि दी आ परमेश्वरक एकटा नीक मनुख अहाँ बनू? आ जे एहि तरहक मनुख छथि, एहि तरहक मनुख बनैके कहियो अहाँ अपना जीवनमे कोशिश नहि करू तऽ ठीक रहत। एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि, एहि तरह अहूँ ऊपरसँ दोसर लोकक नजरिमे धर्मी देखाइ पड़ैत छी, मुदा भीतरसँ अधर्मी आ कपटसँ भरल थिकहुँ हँ। एहि बातक अहाँ 28 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आब देखियौ, प्रभु कहैत छथि कि ऊपरसँ तऽ अहाँ बड्ड धर्मी देखाइ पड़ैत छी, मुदा भीतरसँ अहाँ धर्मी नहि थिकहुँ हँ। तऽ किएक ऊपरसँ देखेबाक लेल धर्मी बनैके अहाँ ढोंग रचि रहल छी? एहि तरहक स्वांगसँ परमेश्वरक कोनो फायदा नहि छनि आ हुनका नजरिमे अहाँके लेल कोनो आदर सेहो नहि रहत। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि एहि तरहक शास्त्री लोकसँ, पंडित लोकसँ प्रभु कोनो मतलब नहि अछि। एहिठाम एहि बातक अहाँ कनि गलत जकाँ नहि लेबैक। विद्वानके लोक पंडित कहैत छैक। एहि बातक कनिक अहाँ दोसर जकाँ नहि लेबैक, किएक तऽ पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि ओ लोग जे खूब विद्वान छथि हुनका लेल अहाँ एहि शब्दक प्रयोग करि सकलहुँ हँ। एहिसँ अहाँ अपन ऊपर पापेक गवाही दैत छी कि अहाँ भविष्यवक्ताक हन्ताक संतान थिकहुँ हँ। एहि बातक अहाँ 31 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तैँ अहाँ अपन बाप दादाक पापक घड़ाके भरि रहल छियै, एना कहियौ कि भरि दियौक। लोक सब पाप करैत करैत पापक घड़ाके रोज भरैत रहैत छथि। हम कहै छी हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। प्रभुक राजक प्रचारक बात कोना बढ़तैक? प्रभुक महान दास एहि बातक ऊपर विचार कर रहल छथि कि नहि? श्रीमान मत्ती एहि बातक ऊपर बड गंभीर विचार कर रहल छलाह। तहन पद 35 हमके देखी, जाहि कारणे धर्मी हाबिलसँ लऽ कऽ एहिठाम तक हमरा लोकनि देख रहल छी जकरिया धरि सबके अहाँ मन्दिरमे चारू दिससँ अहाँ देख रहल छी जे धर्मी लोकक शोणित बहलाक कारणे मनुख जातिक लेल उद्धार ठहरलैक। तऽ किएक नहि ओहि शोणितक हमरा लोकनि अनेरे बहऽ दियै? ई बात तऽ उचित नहि। जे शोणित अहाँके लेल बहावल गेल अछि तकरा अहाँ कनि गंभीरतासँ लियौक। आ ओ शोणित बहाबैवला के छलाह? प्रभु यीशु मसीह। तहन अहाँ एहि बातक विचार करियौक। प्रभु एहिठाम अहाँके बता रहल छथि कि अहाँके आज्ञा केहन अछि। अहाँके जे बतावल गेल अछि तकरा अहाँ करू। मृत्युसँ अहाँ विजयी भऽ सकलहुँ हँ, मुदा दैहिक मृत्यु तऽ अहाँके हेबे टा करत, किएक तऽ जे केओ एहि संसारमे छथि हुनक दैहिक मृत्यु निश्चित छनि। मुदा स्वर्गीय परिप्रेक्ष्यमे, स्वर्गीय परिदृश्यमे एहि बातक जँ अहाँ देखबै तब अहाँ मृत्युक ऊपर विजय प्राप्त कऽ चुकल छी, अर्थात परमेश्वरक संतान बनि चुकल छी। मुदा ओहि कालक धर्मी लोकक एहि बातक ज्ञान नहि रहनि। केओ केओ विद्वान कहैत छथि कि ज्ञान हुनका रहनि, मुदा ओ सब हट्ठी छलाह, एहि बातक ओ मानैके कहियो प्रयासे नहि कयलथि। एहि तरहक लोकक मनमे ज्ञान रहनि, एहि तरहक हठीली लोक सब छलाह। तऽ मुदा एहि तरहक हठीला लोक अहाँ नहि बनू। एहि तरहक जँ अहाँ हट्ठी बनब तऽ कहियो पिता परमेश्वरक राज्य प्रवेश नहि पायब। ई बात विशेष रूपे कलीसियाक लोकक लेल संदर्भित अछि कि ओ सब परमेश्वरक जानलाक बादो हुनक आज्ञाके खूब नीकसँ नहि मानैत छथि। मुदा जे केओ सुनि कऽ हुनक आज्ञाके मानैत छथि ओ महान मनुख छथि। हम अहाँसँ बड्ड सत्य बाजि रहल छी जे ई सबटा बात एहि युगक लोकक ऊपर आबि जेतैक। मत्ती एहि बातक क्षति सम्पदमे अभिव्यक्ति करि रहल छथि। प्रभु यीशु मसीहक वचन हमरा लोकनि एखन देख रहल छी। कनि एक बेर आरो पढ़ू। हम अहाँसँ बड्ड सत्य बाजि रहल छी जे ई सबटा बात एहि युगक लोकक ऊपर आबि जेतैक। की अहाँ इएह चाहै छी कि सबटा भार अहीँके ऊपर आबैक? हम सोचै छी जे अहाँ कहियो एहि बातक ऊपर नहि विचार कयने होबैक। प्रभु आगूके अपन वक्तव्यमे बाजि रहल छथि जे ई कोनाक भऽ सकैछ वा होइत अछि जे एहि बातक सन्दर्भ हमरा लोकनि नहि सीख सकलहुँ हँ। श्रीमान मत्ती एहिठाम हमरा सबके बताबैत छथि। ओ कहैत छथि कि जेना प्रभु यीशु मसीह खुशीसँ मृत्युके स्वीकार करलखिन, हमरो सब जँ खुशीसँ प्रभुके स्वीकार करबनि तऽ हमरा सभक लेल स्वर्गमे जे स्थान अछि से आरो निश्चित भऽ जायत। हे यरूशलेम, हे यरूशलेम, अहाँ जे भविष्य वक्ता लोकक मारि दैत छियै आ जे अहाँक लग पठाओल गेलाह हुनका ऊपर अहाँ पत्थरवाह करैत छियनि, मुदा हम कतेक बेर चाहलहुँ जे अहाँक धियापुताके अपन पंखक आड़मे लऽ आनू, जेना मुर्गी अपन बच्चाके अपना पंखक आड़मे लऽ आनैत छै। देखियौ, प्रभु यीशु मसीह पापी सबके बचाबैके सेहो इच्छा राखैत छथि। एहिके बादो लोग हुनका मानैके लेल तैयार नहि छनि। देखियौक, अहाँक मुकाम अहाँक लेल उजाड़ल छोड़ल जाइत रहल अछि। यरूशलेमक परित्यागक देने एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। प्रभु सेहो यरूशलेमक त्याग कऽ देथिन, एहि बातक एहिठाम सेहो अभिव्यक्ति कयल गेल छैक। मुदा ओ पवित्र नगरीमे एहि तरहक कथा किएक भऽ रहल रहैक, एहि बातक सोचनाइ बड्ड गम्भीर अछि। तहन किएक तऽ हम अहाँसँ बाजि रहल छी जे जाबे धरि अहाँ एहि बातक नहि देखबैक जे केओ प्रभुक नामसँ आबैत छथि ओ धन्य छथि, ताबे धरि अहाँक ऊपर कहियो ई बात नहि हैत। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करैके आज्ञा दिअ, मुदा हँ, पाती लिखनाइ नहि बिसरब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।